श्री प्रवीण नारायण चौधरी, श्री हीरेन्द्र झा, श्री हीरेन्द्र झा, श्री रोशन झा और डॉक्टर आभा झा। जे मंचस्थ प्रतिभागी वक्ता छथि, प्रतिभागी छथि, हुनकर एकटा संक्षिप्त परिचय दऽ दी। प्रवीण नारायण नारायण चौधरी, हिनकर ग्राम भेलनि कुरसो, वर्तमानमे विराटनगर नेपालमे रहै छथि। हिनकर सम्प्रति निजी संस्थानमे निर्यात प्रबन्धक छथि। हिनकर पोथी प्राण हमर मिथिला प्रकाशित बहुत फेमस किताब अछि। ई अध्यक्ष छथि मैथिली एसोसिएशन नेपाल। आओर हिनका बारेमे तऽ बुझले हैत कि ई मैथिलीके प्रति मतलब मिथिलाके मिथिला आओर मिथिला मैथिलीके विकास लेल बहुत बेसी कार्य कऽ रहल छथि। रोशन झा, रोशन झा हिनकर ग्राम भेलनि लखनौर झंझारपुर। सम्प्रतिमे ई नवभारत टाइम्समे पत्रकार छथि। दूरदर्शन सीरियल एकटा अछि पाहुन, जेकर कथा पटकथा संवाद इएह लिखने छथि। आजुक नाटक जे अछि तकर तकर लेखक सेहो इएह छथि। हिन्दी अखबारमे मैथिली कॉलम सेहो लिखै छथि। 7टा पोथी अनुवाद पोथी अनुवाद प्रकाशित छनि, जाहिमे पंचतंत्रके ई सेहो अनुवाद कयने छथि। डॉक्टर आभा झा, डॉक्टर हिनकर ग्राम भेलनि नैहर भेलनि एहू बेगूसराय, सासुर भेलनि सनहा बेगूसराय। सम्प्रतिमे गार्गी सर्वोदय कन्या विद्यालयके संस्कृतक शिक्षिका छियै छथि। 7टा पोथी प्रकाशित छनि, जाहिमे 2टा लघुकथा छनि, 2टा काव्य संग्रह छनि, आलोचना निबन्ध 2टा छनि आओर एकटा श्रृंखलाबद्ध काव्य संग्रह से 1टा छनि। अन्तमे छथि हीरेन्द्र झा, ग्राम हिनकर कोइलख भेलनि। सम्प्रति बैंक ऑफ इंडियाके मुख्य प्रबन्धकसँ सेवानिवृत्त छथि, कथाकार छथि, 3टा पोथी प्रकाशित छनि। ई सत्रके हम सञ्चालनके भार दऽ रहल छियनि प्रवीण नारायण चौधरीके। हुनकासँ ई आग्रह अछि कि एहि सत्रके समय मात्र 30 मिनट छै। कोनो चीजपर कोनो विषयपर बहुत बेसी बाजल जा सकै छै, लेकिन समय अभाव छै। आ जेना हम पहिने कहने रहै छी, जे वक्ताके जे चीज छनि हुनकासँ हमसभ लिखित लऽ कऽ लिखितमे लऽ कऽ एकरा प्रकाशित करब। तऽ जकर वक्तव्य छोट हैत, जे परिचर्चामे कनेक अहाँ कम बाजब, मुख्य बिन्दुपर अपने सब बाजल जाय आओर समय सीमाके रहैत समय सीमामे अपनाके रखैत आओर ई सत्रके चलाओल जाय। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। सब गोटामे हम प्रवीण नारायण चौधरीके तरफसँ प्रणाम। बहुत नीक लागि रहल अछि। हम बेर बेर बाजल करै छी जे मैथिली आओर मिथिलाके विकासके एकटा नव सूरज पश्चिमसँ उदित भऽ रहल छै, ओ छै गुजरात राज्य। लगभग 5 वर्षसँ प्रत्यक्ष आओर 10 वर्षसँ संचार कर्मके मार्फत अपने सबसँ जुड़िके ई अनुभव भऽ रहल अछि जे मैथिली मिथिलाके बहुत रास नवाचार, बहुत रास इनोवेटिव एक्टिविटीज एहिठामसँ शुरू भऽ रहल छै, जाहिमे शाश्वत मिथिलाके नाम लेबै हम चाहब। तहिना आइ ई वैदेही मिथिला धामके द्वारा जे मैथिली लिटरेचर फेस्टिवल साहित्य केंद्रित कार्यक्रमके आयोजन भऽ रहल अछि, एतेक रास गणमान्य लेखक साहित्यकार विद्वान लोकनिके एहिठाम उपस्थिति देख रहल छी, ताहिके प्रति सबसँ पहिले कृतज्ञताके ज्ञापन करैत सीधे चलै छी विषय पर। समय बहुत कम छै, ओना तऽ लिखितमे 50 मिनट सर देने रहथिन, लेकिन एखन 20 मिनट कटौती केलखिन तऽ ठीक छै, कोनो बात नहि। 30 मिनटमे हमसब एहि चीजके कन्क्लूड करब। चाहब जे 30 मिनटमे 25 मिनट हमसब ली, 5 मिनट पब्लिकसँ इंटरेक्शन होइ, तखने हमर सबके बात आओर अपने सबके बातमे एकाकार हेतै। हम विषय जेना अपने आपमे स्पष्ट छै जे मैथिली भाषाक संरक्षणक आवश्यकता आ उपादेयता, मैथिली भाषाके आवश्यकता आ उपादेयतासँ सब केओ परिचित छी हे। लगभग 2-3 टा एखन साहित्यिक विमर्श भेबो केलै हँ, बहुत रास साहित्यिक चर्चा सब अपने सब सुनलहुँ। आब छै जे भाषाके संरक्षणक, हम जोर दऽ रहल छी, संरक्षणक आवश्यकता आ उपादेयता। प्रवास क्षेत्रमे एखन जाहि प्रकारसँ हमसब जागल छी ताहि प्रकारसँ मूल क्षेत्रमे हमसब नहि जागल छी। मूल क्षेत्र हमर सुसुप्त अवस्थामे अछि। ई एकटा मोट लाइन एखने हम ड्रॉ करै छी जे मूल गाममे जड़िमे जे पानि पड़बाक चाही गाछमे, जाहिसँ एकर पत्ता फूल फल हरियर हरियर पत्ता हेतै, फूल फल लगितै, ताहिमे कतहु ने कतहु कमी छै। ताहि लए कऽ ई विषय चयनके वास्ते हम आयोजक प्रति पुनः कृतज्ञताके शब्द प्रकट करै छी आओर सीधे चलै छी। हमरा सबके बीचमे वरिष्ठ साहित्यकार आदरणीय हीरेन्द्र सर छथि, हुनकेसँ एहि विषयके प्रथम सम्बोधन लैत छी। धन्यवाद प्रवीण जी। ओना तऽ एहि विषय लए अहाँके कोनो प्रोफेसरके बजेबाक चाहै छलै जे भाषा साहित्य इत्यादि, तऽ हम तऽ अपने एखने कहलनि हेँ जे हम तऽ 100 तकके गिनती जाननिहार बैंक कर्मी। बहुत गप करऽके बदलामे सोझे कहब जे एखने आब हमसब गाममे रहबै तऽ सुनबै कूह कूह, तऽ एक दोसराके कहबै लगैए कोयल आबि गेलै। कतहु जाइ छी राजस्थान दिस तऽ अपनामे गप करै छी, हे मोर बजै छलैए, देखै नहि छियै तैयो, किया तऽ ओकर बोली ओकर परिचिति छै। अहूँके परिचिति इएह अपन भाषा अइ, अन्यथा अहाँ आ तमिलमे हमरा नहि बायोलॉजिकली एम एस सी कयने छी, हमहूँ जूलॉजीसँ, एखन धरि नहि कतहु पढ़ऽमे भेटल जे तमिलियन आ मैथिलके शारीरिक रचनामे कतहु एकटा केशके अन्तर होइ छै। अन्तर जँ छै, हम मैथिल किए तऽ हम मैथिली बजै छी, अन्यथा हमरा सबमे ओ सब किछु होइए जे अफ्रीकाके निग्रोके होइ छै, ओ सब कर्म करै छी जे अफ्रीकाके निग्रो करै छै। तऽ तैँ जँ अहाँके मैथिली नहि, फेर अहाँ या जनता पूछि सकै छथि जे तऽ एहिमे कोन विशेष बात, संरक्षणके कोन काज। तऽ दुर्भाग्य छै हमर मैथिलीके, हमर जतेक विद्वान भेला 1950 ईस्वी तक मैथिलियो जे लिखलनि ओ थारीमे नवेद दै जेना होइ छै ने, हमसभ नवेद दै छियै तहिना नवेद जकाँ जे देलनि से मूल थारीमे संस्कृतके भोजन रहैत छलनि हेँ, नवेदमे ओ मैथिली लिखै छलाह। पछाति आइयो संरक्षणके दुर्स्थिति ई अछि जे एखन जतेक प्रोफेसर छथि मैथिलीके, जे कर्ता धर्ता भेला, जे सिलेबस बनेता पढ़ेता, ओ मैट्रिक तक मैथिली नहि पढ़ने छथि। सौभाग्य कहू, दुर्भाग्य कहू, विस्मय कहू, केओ एम एस सी मैथसँ केने छथि, 5 वर्ष मैथमेटिक्समे नहि जोगाड़ लगलनि, प्राइवेटसँ एम ए केलनि, नेट केलनि प्रोफेसर, कोइ एम बी ए, कोइ बी सी ए, कोइ एम सी ए। खुशी बुझू कि दुख जे बी टेक पर्यन्त केलाके बाद मैथिलीसँ एम ए कऽ कऽ आइ ओ प्रोफेसर छथि। ओ कतऽ तक अहाँके संरक्षण करता? ओकर कारण की, पहलासँ 10मा तक बिहारमे जतऽ मिथिला कहाइ छै मैथिली पढ़ाइ नहि छै। हमहूँ जीवनमे कहियो मैथिली आ जे विषय पढ़बे नहि केलियै, तैँ एखनो लिखैत कालमे ततेक धकधकाइत रहैए मोन, आ कतबो लिखै छी तऽ कोनो अनका देखा लै छियै, कनि देख लियौ। तऽ हमरा सबके किछु चीज सिखबऽ पड़त अपना घर सबमे धियापुता सबके। शहरमे तऽ भऽ गेलै, इसकुलोमे दरभंगोमे लोक हिन्दिए बच्चासभ बजै छै। हमरो सब ओहि त्रासदीसँ गुजरि रहल छी। घरमे नव जेनरेशन जे बेटा पुतहु ओसभ हिन्दी बजै छै, अंग्रेजीके शब्द प्रयोग करै छै। तऽ संरक्षण जँ नहि रहत तऽ बादमे लोक नहि बुझत जे कोयली छियै कि कोइ कौआ छियै। तऽ सोचऽके छै समाजके जे अपन के कोयली आ मोर अपनाके बनेने रहब कि कौआ आ गिद्ध बनाकऽ अहाँ परिचयित करब। मतलब कि पहिचान से अपने जोड़लहुँ, बिल्कुल। पहिचान के मूल आधार हमर सबके आओर भाषा किछु नहि अछि। छै, हँ। और अपन पहिचान के अपने नहि हम संरक्षित करब तऽ पहिचान विहीन लोकक केहन हालत छै, बदहालत छै, से चीज मनन योग्य छै। बहुत बहुत धन्यवाद। हम एक लाइन और हम कहि दी, एखने एहिसँ पहिला सत्रमे भेल रहए, पता नहि, ओना फेर हम पहिने क्षमा प्रार्थी जे हम भाषा ज्ञानी नहि छी। अंग्रेजी हम पढ़ै छी तऽ हमरा कहियो नहि छूट भेटल जे राम गो टू स्कूल लिखियौ, ओ लिखबै तऽ एक थापड़ मास्टर मारत। मुदा मैथिलीमे हम अहिना लिखबै, कोन शास्त्रमे छै से हम नहि बुझै छियै। पॉपुलर हेबाक तऽ जे भाषा जकर भाषा अहाँ लिखबै से तऽ पढ़िते नहि छै, ओ साक्षरे नहि छै, तऽ ओकरामे अहाँ केना पॉपुलर हेबै? सिवाय जे अहाँ एकटा कॉमेडी करबै, सिवाय एकर जे अहाँ एकटा कॉमेडी करबै, ओकर प्रयोग हो जतऽ आवश्यक छै अवश्य प्रयोग हो, लेकिन अपन भाषाके खूब जते मोन हुए खण्ड खण्डमे मचोड़ि मचोड़ि कऽ की तऽ हम चाट बनेलहुँ हेँ, ई की तऽ समोसा बनल हँ, ई की तऽ आइ चटनी बनल हँ, तऽ तखन संरक्षण कतऽसँ हैत आ की हैत? जी, बहुत नीक। अपने पठन पाठन में सेहो एकर अनिवार्यता के ऊपर हमरा तऽ सबके ध्यान ताहि आकर्षण कऽ दुआरे रहल छी। संरक्षण संरक्षण जकाँ हुए। संरक्षण, संवर्धन, हँ, प्रवर्धन हास्य तखने कऽ हैत जखन एकरा अपने सब पठन पाठन में अनिवार्य रूप से लागू करब और अपन सिलेबस कर्तव्य के रूप में मानब, बूझब, अपन धिया पुता सब संगे व्यवहार करब। नहि नहि, कहाँ, एक मिनट। हम एकटा अंग्रेजीमे शब्द छै शैम्पेन, ओकर स्पेलिंग यदि हम SHAMP से लिखी तऽ हमरा अशुद्ध कहत। शुद्ध अशुद्ध हेतै के ने? विमर्श तऽ एखन लेकिन कनी काल पहिले नहि नहि करबे हँ, तेँ ने केलखिन हँ। कहलहुँ जे ओ संरक्षणेमे अबै छै, तऽ ओहिठाम अहाँ हमरा कान पकड़ि कऽ हमरा नेनाके सिखबै छै जे नहि, शैम्पेन एना लिखियौ। निमोनियामे यदि हम NE सँ लिखियै निमोनिया, एकदम उच्चारण हेतै निमोनिया, मुदा बहुत अहाँ नीक सर। ई गलती कर- चर्चा बढ़ैत बढ़ैत ओहो सब तरफ यदि जाय ताहि पड़तै तऽ दुआरे चलब। संरक्षण मात्र एहि लए नहि जे हम मैथिली पढ़ी, बड़ौदामे कार्यक्रम हुए, सूरतमे कार्यक्रम हुए, हम हवाई जहाजसँ आबी, पाग डोपटा पहिरी चलि जाइ। संरक्षण अपन घरमे, अपन व्यवहारमे। आ नहि तऽ हम शुरुएमे कहलहुँ। बहुत नीक, बहुत नीक। आयोजनोके बड्ड पैघ प्रभाव छै। आयोजन होइ छै तऽ पूरा संसार एहिसँ कनेक्टेड होइ छै, एहिसँ जुड़ै छै। सब केओ एहि चीजके ऊपर चर्चा कऽ रहल छै। एखन सामाजिक सञ्जालमे बडोदरा, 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 बडोदराके मैथिल, मैथिली भाषा, मैथिली साहित्य सम्मेलन चर्चा दूर तक जा रहल छै। एहिसँ विषय प्रवेश कऽ रहल छै, बीज अंकुरित भऽ रहल छै। ताहि दुआरे सब चीजके अपन महत्ता छै। हम आदरणीय आभा मैडम लग चलै छी और हुनकासँ जानऽ चाहब जे अपनेके दृष्टिमे समग्रमे संरक्षणक आवश्यकता और उपादेयता, नीड एंड यूटिलिटी, एहि दुनूटाके अपने कनि अपना दृष्टिसँ फोकस करियौ। बहुत बहुत धन्यवाद प्रवीण जी। ई दूटा भागमे अछि विषय। हम दोसर बादवला जे हिस्सा अछि ओकरा हम बहुत संक्षेपमे ओकरा समोटऽ चाहब। पहिने कोनो भाषाके उपादेयता, मैथिली भाषाके उपादेयता नहि कहि रहल छी, कोनो भाषाके उपादेयता प्रश्नक परिधिसँ बाहर होइ छै। भाषाके काज मात्र बाजब नहि छै, भाषाके काज मात्र लिखब नहि छै। भाषाके माध्यमसँ लिखल गेल जे साहित्य छै, ओ साहित्यमे जे जीवन मूल्य छै, ओहि कालक जे यथार्थ छै, ओहि कालक जे वर्तमान छै। साहित्य की होइ छै? यथार्थक आधार भूमिपर ठाढ़, सुन्दर शब्दसँ सजल आ शिव पथक निर्देश करैत जे काव्य छै, कथा छै, जे भी जे लेखनके माध्यम छै, ओ भेल साहित्य। तऽ कोनो भाषाके साहित्य मात्र ओहि भाषाके प्रवाहके जीवित नहि राखै छै, बल्कि ओकरामे जे निहित सौन्दर्य बोध छै, जीवन मूल्य बोध छै, ओकरा जीवित राखै छै। तऽ ओ मैथिली भाषाके लेल सेहो ओतबे सत्य छै। मैथिली भाषा पढ़निहारके विद्यापतिके श्रृंगारिक पद नहि, एकताक गीत हर हरि सेहो पढ़बाक चाही। मैथिली भाषा पढ़निहारके चन्दा झाके यथार्थवादी दृष्टिकोण सेहो पढ़बाक चाही आ देखबा तहन तुलना करबाक चाही जे ओहि समयमे ई सत्य छलै, एना लिखलखिन, यानी एना लिखलखिन, एकर मतलब एहि तरहसँ हमरा सबके आगू बढ़बाक चाही। तऽ ई तऽ भेल भाषाके संरक्षणके उपादेयता। मैथिली लेल पृथक नहि छै। हर भाषाके जे गौरवशाली जकर इतिहास छै, जकर गौरवशाली परम्परा छै, जकर गौरवशाली लिपि छै, जकरामे लिपिबद्ध एहन सामग्री छै जे वर्तमान टाके नहि, भविष्यके सेहो दिशा निर्देश दऽ सकै छै, ओकर संरक्षण हेबाक चाही। ई भेल पहिल पक्ष। दोसर पक्ष भेल जे एकर आवश्यकता किया पड़ल। मैथिलीके हमसभ सम्मेलन कऽ रहल छी आओर मैथिली भाषाके संरक्षणक आवश्यकता पर विमर्श कऽ रहल छी, ई बहुत पैघ विडम्बनाक गप छै, बहुत पैघ विडम्बना छै। हमसभ मैथिली बाजै छी, मैथिली लिखै छी, एतऽ तऽ लागैए, लेकिन ओ गौरव बोध जे हमरा सबके हेबाक चाही जे हम मैथिल छी, मैथिली हमर भाषा अइ, हमर भाषाके एते विपुल साहित्य अइ, ई गौरव बोधके अभाव अछि। ताहि दुआरे मैथिली भाषाक संरक्षणक आवश्यकता अइ। हम नीक पद पर आसीन छी आ हमर धियापुता मैथिली नहि बाजैए, तऽ ई हमर सबके मानसिक दिवालियापन अछि। एहिसँ दूर हेबा लेल मैथिली भाषा संरक्षणक आवश्यकता छै। मैथिली भाषाके विद्यालयमे पढ़ौनी नहि भऽ रहल छै, मिथिला क्षेत्र तकमे नहि भऽ रहल छै। जब आधारे नहि छै, जड़िए छै कोकनल, तहन हमसब उम्मीद करै छियै कि लहलहाइत गाछ हुए, लहलहाइत पात हुए आओर सौरभ दैवला फूल हुए, से हमर सबके आकाश कुसुमके कल्पना अइ। ई एहि दुआरे मैथिली भाषाक संरक्षणक आवश्यकता अछि। जड़िमे बच्चा मैथिली पढ़तै, मैथिली पढ़िकऽ ओ गौरव बोधसँ भरतै, ओ कहतै कि हँ, हमर मैथिली मातृभाषा अइ, एकर सङ्गे हम हिन्दियो पढ़ै छी, हम अंग्रेजियो पढ़ै छी, हम स्पेनिश पढ़ै छी, हम फ्रेंच पढ़ै छी। बहुभाषावादसँ ककरो दिक्कत नहि छै। बहुभाषावाद कोनो मान मोनके समृद्ध करै छै। बहुत सुंदर। कनि छोट छोट में चलबै। गौरव बोध एकटा नीक बात एलै। हमरा सबके आत्मगौरव के बोध जा तक अपन मातृभाषा से अपने नहि हैत, जा तक अपन वर्थ, अपन मूल्य, अपन मान्यता के हमसब अपने आत्मसात नहि करब, ओहि चीजके हम अपना धियापुतामे ट्रांसफर नहि करबै, ओकरामे नहि हस्तांतरण, पुस्त हस्तांतरण नहि हेतै कोनो चीज, तऽ केना हेतै? बहुत नीक बात उपस्थापित भेलै एहिठाम जे आत्मगौरवके बोध एतऽ तऽ राज्यके द्वारा उपेक्षित छै, राज्यके द्वारा उपेक्षित कयल गेल छै। आइ अहाँके मोर देन 700-800 वर्ष हम देख रहल छियै जे हम अहाँ राज्यविहीन छी, हमर अहाँके राज्य नहि अछि, हमर अहाँके भाषा भाषा छी। एकसँ एक भाषा वैज्ञानिक सब एकरा प्रमाणित करऽके लेल अपन अपन काज केला, एकसँ एक पेपर प्रेजेंटेशन भेल छै, शोध पत्र प्रस्तुत कयल गेल छै। डॉक्टर सुभद्र झा, डॉक्टर जयकांत मिश्र, एकसँ एक विद्वान सबके योगदान सबके बात अबै छै, लेकिन राज्य ओकरा की करै छै? सिर्फ तुष्टिकरण। कहियो मैथिली अकादमी दऽ के फुसला के जे मैथिली अकादमी निकम्मा, निष्क की कहै छै ओकरा, निष्क्रिय बनल बैसल छै। दोसर, अहाँके भारतीय संविधानक अष्टम अनुसूचीमे भाषा पहुँचा देल जाइए, लेकिन जे भाषाके जे अधिकार भेटबाक चाही, आइ सरकारी विज्ञापन, संचार क्षेत्रमे अहाँके भत्ता, संचारकर्मी सबके भत्ता, फिल्ममे सब्सिडीज, किछु नहि, नथिंग। तऽ कहैके मतलब राज्यके द्वारा तऽ अहाँके किछु नहि प्राप्त भऽ रहल अछि। ताहि सिचुएशनमे तऽ अपने स्वयंसेवी, स्वयं रक्षक बनिके अपने नहि संकल्प लेब, जेना आइ अहाँ सब संकल्प लऽ के ई विमर्श एतऽ कऽ रहल छी, तऽ नहि हेतै। ताहि दुआरे ई विमर्शके आवश्यकता तऽ बुझिके हम तऽ ओहिके प्रति बड़ा धन्यवाद ज्ञापन करै छियनि आयोजकके। हम आगू बढ़ै छी, रोशन जी लग चलै छी। रोशन जी एखन आवश्यकता उपादेयताके बुझिके नव भारत टाइम्समे मैथिलीमे छापि दै छथिन। प्लीज अपन विचार रखियौ। हम माफीके सङ्गे कहब, हमरा जहाँ तक बुझल अछि, संरक्षणके जरूरत ओकरा पड़ै छै जे कमजोर होइ छै। मतलब छै हमसब मानि लेलियै कि मैथिली आब हमर सबहक कमजोर भऽ गेल, ओकरा संरक्षण चाही, ओकर रक्षा हेबाक चाही। जखन कि जहाँ तक हम व्यक्तिगत दिल्लीमे रहैत बुझै छी, मैथिली बढ़ऽ लगलै हँ। आब मैथिलीके जे छै से विकास होइ छै। मैथिली बहुत ठाम, हम जखन नव भारत टाइम्समे मैथिलीमे छापि सकै छी तऽ बिहारक कोनो अखबारमे बिहारक पत्रकार किएक नहि छापि सकैए? बहुत नीक जकाँसँ छापि सकैए। हम दिल्लीमे रही तऽ हमरा एक बेर पता चलल जे विज्ञान प्रसार, खैर ओ बन्द भऽ गेलै आब, ओ भारत सरकारके छलै, संस्था छलै, ओ मैथिलीमे पत्रिका निकालऽ चाहै छै आ 2 सालसँ ओ प्रोजेक्ट ठण्डा पड़ल छै, जखन कि ओतऽ मैथिले सब रहथिन। हमरा पता चलल, हम गेलियै, बात केलियै आओर ओ पत्रिका निकलऽ लगलै आओर अन्त धरि निकललै, जाबे तक कि ओ संस्थान बन्द नहि भऽ गेलै। ओ निकलैत रहलै, बढ़िआँ निकललै। हँ, बादमे बीचमे कोरोना आबि गेलै, जाहि कारण ओ अथी प्रिंट रूपमे नहि एलै, केवल ऑनलाइनके माध्यमसँ ओ ई अथीमे आबैत रहलै। एतऽ संजीव जी छथि, प्रकाश जी छथि, सब हमसब रही, ओहिमे सङ्गे जुड़ल रही। आब कहलखिन ईसब मैथिलीके, जेना सर कहलखिन जे हमर बच्चा अइ मैथिलीमे नहि बजैए, नहि पढ़ैए। हमर दुनू बच्चा, बेटा बेटी, दुनूके जन्म दिल्लिएमे, दिल्लीमे नहि भेलै, मतलब कि दिल्लिएमे ओसब पललै बढ़लै, सबकिछु भेलै। आ आइ जतेक नीक मैथिली ओसब बजै छै, केओ नहि कहि सकैए जे ओकरा सबके ओसब मधुबनीमे नहि रहै छै या मधुबनीमे नहि रहल छै। वजह की छै? हम बजै छियै मैथिलीमे दुनूके सङ्गे, हमर कनिआँ बजै छथिन हिन्दीमे, किएक तऽ एहि चीजके एखन स्वीकारऽ पड़त कि जे बच्चा सबके ने एखनो ओतेक स्कोप ओकरा सब लेल नहि छै, ओकरा सबके दुनू करऽ पड़तै। आब कहलखिन जे बढ़ै किएक नहि छै? सही बात छै, जाबत तक कि शिक्षामे नहि एतै, प्राइमरी शिक्षामे नहि एतै, इसकुली शिक्षामे नहि एतै, नहि बढ़तै। हम नवभारत टाइम्स मुम्बइमे ज्वाइन केने रही, मात्र 4 महीना मुम्बइ रहलहुँ, तकर बाद हम आबि गेलहुँ ट्रांसफर भऽ कऽ दिल्ली। ओहिठाम जे बेटाके एडमिशन करबेलियै तऽ ओहिटा एकटा मराठी पेपर पढ़नाइ कम्पलसरी रहै, जे मराठी अहाँके पढ़ैटा पड़त, चाहे अहाँ कोनो विषयमे एडमिशन लियौ, कतहुके छियै अहाँ, लबैटा पड़त, पढ़ैटा पड़त। दिल्ली सरकार घोषणा केलकै जे हम एतऽ प्राइमरी शिक्षामे से मैथिलीके आनब। ओहिके लेल जन्तर मन्तर पर धरना भेलै, बहुत ठाम भेलै। एखनो दिल्लीमे कतेक संस्था सब छथि जे ओहि विषयके लऽ कऽ कतेक बेर सरकारपर दबाव बनाबै छथिन जे अहाँ किएक नहि लागू कऽ रहल छियै। हमसब प्रेस क्लबमे कार्यक्रम करै छी, ओहिमे संजीव झा आयल रहथिन, हमसब मंचसँ सवाल कऽ देलियनि संजीव जीके, जखन अहाँ घोषणा केलियै तऽ मैथिलीक शिक्षा किएक नहि आबि रहल छै, इसकुलमे किएक नहि पढ़ाइ होइ छै? तऽ संजीव जी ओहि मंचसँ चैलेंज केलखिन जे आइ 2टा केओ बच्चा मैथिलीमे तऽ इसकुलमे एडमिशन लो लो, विषय राखि लो, काल्हि हम मास्टरके बहाली कऽ देबै। हम कतेक गोटाके नाम नहि लेब, कहबो केलियनि। जे कि एक दूटा बच्चाके करवा दियौ एडमिशन। अगर भऽ जाइ छै, ई कहलक हँ सरकार, तऽ अहाँ केना दबाव बनेबै? कहै छियै जे एना एना जे किछु नहि होइ छै। सरकार तऽ कहैए कि नाम लिखबियौ, अहाँ बच्चाके नाम लिखबियौ, हम मास्टर देब। आओर एकटा गप हम आओर कहब, जतेक एहि सबके विचार विमर्श कार्यक्रम महानगर सबमे होइ छै ने, महानगर यानी कि हम बड़ौदोके महानगरे बुझै छियै, दिल्ली मुम्बई जाहि सबमे, ओतेक गाम घरमे नहि होइ छै। गाममे सेहो जरूरत छै जे एहि तरहक कार्यक्रम होइ, ओतुको बच्चा सबमे एहि तरहक जागरूकता अबै, ओतुको लोकमे एहि तरहक जागरूकता अबै। अहाँ महाराष्ट्रमे चलि जाउ, एखने हम गुजरात एलहुँ हेँ, जतेक बोर्ड देखै सबटा गुजरातिएमे लिखल छै। हम बुझै छी जे मैथिली हमसब देवनागरीमे लिखै छी, लेकिन नीचाँमे जे एक लाइन लिखै छी, हमारे यहाँ कहाँ की कहै छै किराने का सारा सामान मिलता है, ओकरे जे एक लाइन हम मैथिलीमे लिख देबै तऽ किछु तऽ जागरूकता बढ़तै। हेतै हेतै, सही बात। लेकिन हेतै केना? ओहिठाम तऽ लोक झगड़ा लगा दै छै जे ई भाषा पहिले संस्कृतके बाभनक भाषा कहलकै, आब मैथिलियोके बाभनेके भाषा बना रहल छै। तऽ जाहि समाजमे अहाँके राजनीतिक शक्ति एहि तरहक रहए जे भाषोके नाम पर जातिमे विभाजन करए आओर विखंडित समाज पर सत्ता लोभमे जीवए, ओहन समाजमे ओहि बिहार राज्यमे शिक्षा नीतिमे मैथिली कतऽ छै? आ ओहोठाम हमरा सब कतऽ अपने नहि साकांक्ष आब तऽ काज नहि चलत। देखियौ, दुनू दिससँ दोख होइ छै। निधोख हम मैथिल समाजक बीचमे बैसल छी। आइसँ 25 कि 27 28 वर्ष पहिने जकर सरकार रहल होइ, हमरा ओतेक राजनीतिके स्मरण नहि रहैए, पहलासँ लऽ कऽ मैट्रिक तकके सब विषयके पोथीके मैथिली अनुवाद करायल गेलै आ बिहार टेक्स्ट बुक कॉरपोरेशन छपेलकै। आ इन्दिरा झा एखनो छथि, ओ हुनकासँ गप भेल, ओ सारा हुनका बेचऽके जिम्मेदारी भेटलनि। सब इसकुलके खबरि देल गेलै, कोनो विद्यालयमे बच्चा नहि किनलकै मैथिलीके पोथी। तकर बाद ओ मैथिली पोथी कहाँ दन उठिकऽ मुजफ्फरपुरमे डम्प करऽ पड़लै आ ओतहु बहुत दिन रखलाके बाद, ओतऽ तऽ व्यापारिक संस्थान छियै, ओकरा ओकरा ओजनसँ बेचिकऽ हटा देल गेलै। तऽ सरकार कखनो कालके कोशिश केलकैए। सत बात छै जे हमहूँ सब अपना दिससँ बड़ौदामे, बम्बइमे, दिल्लीमे हमसब सेमिनार करै छी। दरभंगाके विद्यापति सेवा संस्थान सिवाय नाच गान पाग डोपटाके अतिरिक्त कहियो एहि विषयपर चर्च नहि करै छै। तऽ तैँ हमरो सबके बहुत दुख है। आ संरक्षण तऽ 15मो 14मो शताब्दीमे जैं नहि सरकार ओहि समयके राजाके संरक्षण रही तैँ ने संस्कृतमे विद्यापति लिखलनि, अवहट्ठमे लिखलनि, मैथिलीमे ग्रन्थ नहि लिखलनि ने, गीत गाबि कऽ गाम घरमे छोड़ि देलखिन कि नहि। तऽ मैथिलियोमे गीत पुरुष परीक्षा मैथिलिएमे लिखतथि, मैथिलेके बात ओहिमे छै। तऽ संरक्षणके अभाव तऽ तहियो रहै। असल छै हमरा सबमे वएह जे कहलहुँ, अपन आइडेंटिटीके कतहु कमजोरी होइते नहि अइ। हमर लक्ष्य कतहुसँ मैथिल रहऽके अछिए नहि। पहला क्लासमे बच्चा जाइए होइए जे IAS बनौती, हम ओतऽ जायब। उपादेयताके गप छै तऽ देख लियौ, जहियासँ मैथिली एलै हरेक साल झूठे पूस 5, 7, 10 टा कऽ तऽ मैथिलीसँ आइ UPSC मे जाइ छथि। एखने 225 कि 30 शिक्षक +2 मे बहाल भेला है। हमरो परिचित 3 टा विद्यार्थी +2 मे लेक्चरर बहाल भेला। तऽ उपादेयता तऽ बनिते छै, लेकिन एकदम छै जे हमर समाजे एहिमे बहुत पछुआयल अइ। 100 बेर चर्चा हैत एखन काल्हि तकमे पोथी नहि पढ़, बाहरमे देखियौ कतेक किताब राखल छै, ओ मने आइ नहि बिका रहल छै से नहि, वर्षोसँ नहि बिकेलैए, पोथी सब फूलि फूलि गेलैए राखल राखल। ओहि पोथीके कोनो ई नहि छै, गन्ध नहि अबै छै पोथीसँ, जी, जी, ठीक छै। पाठक नहि छै। तैँ ठीक छै, अगिला सवाल हम चलै छी फेर मैडमे लग। कहल जाइ छै जे शिक्षामे कम से कम प्राथमिक शिक्षा में, आइ देखियौ new education policy NEP 2020 Bharat सरकार इंट्रोड्यूस केलकै, त्रिभाषा शिक्षा पद्धति, primary education must be through the instruction of native language, नहि मातृभाषा के माध्यम से कम से कम प्राथमिक शिक्षा हेबाक चाही। इवन बिहार में शिक्षा के जे संदर्शन छै ओहिमे लिखल छै भाषा सेतु निर्माण करू, यानी जे बच्चा के अहाँ पढ़बै छियै ओहि बच्चा के स्थानीय भाषा की छै, ओकर शब्द की छै, आ एतऽ किताबमे जे पाठ्यक्रम अहाँ देलियै ओकरा ताहिमे की शब्द प्रयोग केलियै, दुनूके बीचमे एकटा सेतु निर्माण कऽ के ओकरा कतेक सहजतासँ बुझा सकियै तेनाके बुझबियौ। तऽ शिक्षकके सेहो निर्देशनमे ई बात कहल गेल छै, लेकिन व्यवहारमे कतहु ने कतहु हमहूँ सब हेजिटेशनमे छियै अपने, जे अपना बच्चा सङ्गे मैथिली बजनाइ तौहीनी, ओकरा आत्म की ग्लानि नहि होइ, ओकरा लज्जा नहि होइ, बाहर जेतै हिन्दी सङ्गे ओ कतऽ कम्पीट करतै, अंग्रेजीसँ कतऽ कम्पीट करतै, आदि इत्यादि बात छै जाहिमे हमरा सबके आत्मचिन्तन तऽ करहे टा पड़त। लेकिन हम आदरणीय आभा झा मैमसँ पुछबनि जे शिक्षेके विषयमे उच्च शिक्षामे मैथिलीसँ एतेक चीज प्राप्ति भऽ रहल छै, UPSC मे पर्यन्त जे छै से एकरा एकटा माध्यम भाषा मान्यता भेट चुकल छै जखने अष्टम अनुसूचीमे गेलै। एतेक बात रहितो कतऽ आत्मगौरवमे किएक नहि आत्मगौरवके सन्देश मैथिली भाषी सबमे जा रहल छै, की बाधा छै? मैथिली भाषीमे आत्मगौरव बोध नहि छै, एकर पीछू तऽ हम एकरा मानसिक दासता शब्द प्रयोग करऽ चाहै छी एहिठाम, किया जे अपनाके हीन मानैके, अपनाके कमजोर मानैके प्रवृत्ति, ओ चाहे इंडिपेंडेंससँ पहिलेके परिस्थिति हुए, बादके जे दरिद्रीवला परिस्थिति हुए, जतऽ शिक्षाके एकमात्र उद्देश्य रहलै जीविकोपार्जन, तऽ मैथिलीमे सहजहि जीविकोपार्जनके स्थिति कम छै। बेशक कहलनि अखन हिरेन्द्र जी जेकि +2 मे किछु शिक्षक नियुक्त भेला, लेकिन मैथिली शिक्षाके बाद नौकरीके स्थिति बहुत बढ़िआँ नहि छै। एकटा कारण इहो भऽ सकै छै। दोसर कारण इहो छै जेकि अहाँ कहै छियै जे लेखक, मैथिली लेखकके पुस्तक नहि बिकाइ छै, ओहिमे बहुत रास कारण छै। पुस्तक बिकाइ छै, पुस्तकके बाढ़ि जकाँ आबि गेलैए, तऽ एकटा स्क्रीनिंग कमिटी जकाँ जेना प्रकाशनके स्तरपर स्क्रीनिंग कमिटी छै ने, आलोचक वर्गके मने बुद्धिजीवी आलोचक वर्गके एकटा एहन हमरा लगमे समाज अइ जे एकटा स्क्रीनिंग कऽ सकै। तऽ ताहि दुआरे ओहूठाम देखियौ आइ नहि छै, पुस्तक छपि रहल छै लेकिन नहि आबि रहल छै। तऽ एकटा मोनमे जे एकटा बद्धमूल धारणा छै जे कि हमरा जीविकोपार्जन लए मम्मी डैडीवला जे भाषा छै अंग्रेजिए पढ़ऽ पड़त, या इवन कि हम डिप्लोमा कऽ लेब जर्मनमे फ्रेंचमे तैयो हमरा आजीविका भेट जायत, मैथिलीके पढ़िकऽ नहि हैत। ई कारण भऽ सकै छै, हम कल्पना करै छियै, मतलब हम एक्जैक्टली नहि कहि सकै छी। बाँकी स्थिति जे छै सबसँ मेन जे कारण छै जे सरकारके स्तरपर तऽ छैहे, लेकिन ओ माइंड सेटके गप जे कहलियै, अहूँ कहलियै आ इहो कहलखिन जे ओ माइंड सेटमे अपना सबके बदलावके आवश्यकता अइ। दिल्लीमे एहि दिशामे बहुत बेसी परिवर्तन भेल हँ। दिल्लीके मैथिल मैथिलानी एकदम निर्धोक भावसँ अपना आपके मैथिल कहिके मैथिली बाजिकऽ बंगाली जकाँ जे एकटा गौरव बोधवला जे गप कहलहुँ से छै। सरकारके तौर पर काज भऽ रहल छै। हम अहाँके बता दी कि 22 भाषामे NCERT के द्वारा जे केन्द्र सरकारके संस्थान छै, 22 भाषामे गुजराती व्यक्ति मैथिली सीख सकै, मैथिल व्यक्ति गुजराती सीख, 22 भाषामे प्राइमर 15 मॉड्यूल तैयार छै। कतऽ ई नहि छै जे मैथिलीके नहि भेलै, अंग्रेजीके भेलै आओर मैथिलीके नहि भेलै, एहन गप नहि छै। चंद्रयान पर बहुत गप छै, स्वाभाविक छै कि मोदीजीके पसन्दीदा टॉपिक छनि आ ओहिमे मोदीजीके भाषण, मोदीजीके प्रशंसा कनि बेसी छै, लेकिन उपलब्धि तऽ छैहे ने। चंद्रयान पर मिनिमम 7 पृष्ठके आ मैक्सिमम 12 पृष्ठके 15टा मॉड्यूल तैयार छै, 15टा मॉड्यूल आओर तैयार करबाक योजना छै। तऽ सरकारके स्तर पर काज भऽ रहल छै। उच्च संस्थामे अहाँ जखन काज करबै तऽ अहाँके मैथिलीके कतहु नहि लागत जे कि अहाँके केओ अहाँके नीचाँ दृष्टिसँ देख रहल हँ, ओ सब नहि छै। कनि अपना सबके काज करबाक आवश्यकता छै। दिक्कत की छै ने, पोखरिमे बड्ड बेसी सेमार आबि गेल छै, बड्ड बेसी गन्दगी आबि गेल छै, ओहि सेमारके अपना मोनसँ दूर करैके जरूरत छै, तखने मैथिली हेतै। ताहि दुआरे अहाँ सब संरक्षणके आवश्यकता पर जे डिबेट कऽ रहल छी, विमर्श कऽ रहल छी, ई स्थिति हेबाके नहि चाही। हमसब मैथिल छी, हमसब गप करितहुँ जे मैथिली भाषाके विकास केना कऽ सकै छी। मैथिली अखन कथा साहित्यके गप भेलै, वैश्विक परिदृश्य पर पैघ आयाम लऽ कऽ हमसब मैथिलीके केना विकास कऽ सकै छी, एकर विषय हेबाक चाहैत छलै। लेकिन विषय हमरा सब लगमे अखनो ई अछि जे कि हमरा सबके मैथिली भाषा संरक्षणक आवश्यकता किया अछि। तऽ ओहि जड़ि पर अपना मोनके देखबाक जरूरत छै, आत्मविश्वास बढ़ेबाक जरूरत छै, आओर तकर बाद अहाँ एक ठाँ अहाँके ठाढ़ होय पड़त कोनो चीज लऽ कऽ। जरूरी नहि छै जे हम मैथिली बाजै छी तऽ हम मैथिलिए पढ़िकऽ हम जीविकोपार्जन करी, लेकिन तकर बाद अहाँ अपन भाषाके ओ गौरवके लोकक सोझाँ आनि सकै छियै। ताहि दुआरे एकर मतलब ई हीन भावना दूर भऽ जेतै, धीरे धीरे हेतै। महानगर दिल्लीमे भेलै तऽ केन्द्रमे भऽ गेलै, तऽ मधुबनियोमे हेतै, हमसब उम्मीद कऽ सकै ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। मात्र आब 2 मिनट हमरा पास बचि गेल, जाहिमे रोशन जीके 2 मिनट हुनके दे रहल छियनि, तकर बाद 5 मिनट अपने सब लगायब। आब 2 मिनटमे अहाँ तऽ बहुत अनुभव गैदर केलहुँ, दिल्लीमे स्थिति सुधरलै तखन ने 7-7 टा MLA बनै छै, महाबल मिश्र सन MP बनै छै। सुनियौ, मैथिली भाषाके चेतना जखन जागृत भेलै हँ, हमरा बुझने राजनीतिक शक्ति तखने जागृत होइ छै जखन भाषिक चेतना अहाँमे जागृत हैत। अपन भाषामे जहन आत्मगौरवके बोध करब तखने अहाँके संतानके अहाँ हीरो बना सकब। आ अहिना खाली अहाँ सोचबै जे हम हिन्दीमे, अंग्रेजीमे, अन्य अन्य भाषामे ओ कतबो फ्लुएंट भऽ जेतै, ओ कदापि ओकर आत्मासँ ओकरा बाते नहि भऽ सकै छै, ओ कहियो मोक्ष प्राप्त नहि कऽ सकैए, ओ गुलामी भऽ गेल, ओ सेकेंड क्लास सिटीजन भऽ गेल। ई सब अध्ययन कयल वस्तु अहाँ सब लग राखि रहल छी। ताहि दुआरे आत्मगौरवके विषय, शिक्षाके विषय, संचार क्षेत्रमे भाषाके विषय, फिल्म क्षेत्रमे भाषाके विषय, आओर अपन भाषामे जेना एखन विमर्श भऽ रहल छै, तऽ एतऽ युवा वर्गके हेनाइ जरूरी छलै, एतऽ महिलाके आवश्यकता छलै, एतऽ महिला समाजके हेनाइ आवश्यक छलै। हमसब मात्र 10-20 गोटे 25 गोटे केवल विमर्श कए लेब, एहिसँ किछु नहि हेतै। हमर समाजके जे लोक छथि हुनकामे ई सन्देश जाय पड़लै। तऽ सर भने कहलखिन हँ जे लिख कऽ जेतै, लिख कऽ जेतै, हम आशान्वित छी। हम अहाँ सबके हतोत्साहित नहि कऽ रहल छी। एखन एतेक भेलै, फेर काल्हि एहिसँ बेसी हेतै, कएटा संस्था छै आर बेसी काज करतै। प्लीज अहाँ कहियौ, समग्रतामे अहाँ तऽ स्थिति सकारात्मक देख रहल छी, अहाँ तऽ अनुभव केलहुँ हँ, दिल्लीमे ओकर प्रत्यक्ष अनुभव भेलै। पूरा भारत देश आओर पूरा विश्व भरिके मैथिली भाषीके अपन भाषामे आत्मगौरव बोध करऽके लेल की सब आवश्यक छै? देखियौ, अहाँ कहलियै ने, जेना मैडमो कहलखिन जे काज होइ छै आत्मबोध आओर आत्मगौरव, ओकरा अपन अनुभवसँ बतबै छी। 2015 या 16 के बात छै, प्रकाशन विभाग भारत सरकार फैसला केलकै कि हम किताब सबके सब भाषामे अनुवाद करब, ओहिमे मैथिलियोमे हेतै। संयोगसँ ओहि टाइम परमे रितेश पाठक जी रहथिन ओहिठाम प्रकाशन विभागमे। ओ 10 टा किताब चुनलखिन आ ओ 10 टा किताब 10 गोटेके देलखिन मैथिलीमे अनुवाद करबाके लेल। 3-4 महीना भऽ गेलै, हुनका केओ किताब नहि देलकनि वापस अनुवाद कऽ कऽ। कतेक गोटा फोनो नहि उठेलखिन, कतेक गोटा किताबो नहि वापस केलखिन, सब किछु। अन्तमे हमरा फोन केला जे यौ रोशन जी, एना एना बात छै, से देखियौ ई प्रोजेक्ट खतम भऽ जेतै आ मैथिलीके नामपर फेर कहियो किछु हेबो नहि करतै, तऽ केना हेतै? हम कहलियै हम कऽ सकै छियै? तऽ हमरा कहलक किएक नहि कऽ सकै छियै? तऽ हम कहलियै दिअ हम करब। तऽ ओहि 10 टामे 7 टा किताब हम केलहुँ। आइ हम सीना तानि कऽ कहै छी कि हमहूँ अनुवाद केने छी मैथिलीमे किताब। 7 गो किताब हुनका हम कहलियै प्रोजेक्ट खतम नहि हुअ देबै, हम दिन राति लगा देबै आओर हम करबै, आ केलियै। जाहिमे कि एकटा पंचतंत्र सेहो छै, नीक नीक किताब सब छै, बढ़िआँ बढ़िआँ किताब सब छै। अहिना आओर भी कतेक ठाम भेलै, जेनाकि हमरे अखबारमे भेलै मैथिलीमे कॉलमके शुरुआत भेलै, तऽ शुरुआतमे भेलै कि हम नहि लिखबै, हम बाहरसँ लिखेबै। तऽ हम ने किछु गोटासँ, जाहिमे कि विनीतो जी छथिन, अजीतो जी छथिन, सभक नाम लऽ कऽ हम देलियनि, किछु किछु टॉपिक देलियनि। तऽ ओहिमे सबसँ पहिलुक जे टॉपिक भेलै सेलेक्ट भेलै विनीत जीके, कि चूड़ा दही किएक नहि बनै ओ ग्लोबल फूड, एहि तरहक। विनीत जीके खरापो लगतनि, कहलियनि, 2 बेर 3 बेर नहि एलै, हम अपने लिख देलियै। हम अपने लिखलियै देलियै। आर हमहूँ एहि चीजके स्वीकारै छी कि हमहूँ कहियो मैथिली नहि पढ़ने छी, 10th तक हमरो कोनो विषयमे मैथिलीमे नहि यऽ। एखन चन्द्रमणि सर कहबो केलखिन जे की कहै छै, भाषामे शब्द एतै लेकिन व्याकरणके दोषसँ बचियौ। हमरा बुझाइ जे हम खूब व्याकरणक दोष लिखै छी। हमरा बस एकेटा ऊपर मैथिली लिखल छै ने भाइ, भऽ गेलै, हमर मैथिली बढ़ै छै, एहिसँ बढ़तै, हम लिखब। हम लिखनाइ शुरू केलहुँ आ तकर बादे छै जे हम लिखैत रहि गेलहुँ। तऽ ई जे कहबै ने जे कोनो एक गोटाके करलासँ कहलासँ नहि हेतै, बजै लए तऽ एहिठाम बैस कऽ सब केओ हमसब बहुत किछु बाजि देब, लेकिन ओकरा सकारात्मको रूपमे तऽ अनियौ, आगुओ तऽ जइयौ। अहाँसब कहलियै ने कि मैथिली बजैमे आत्मबोध, हमर बेटा आब 9मामे पढ़ैए, आब ओ हमरा सङ्गे जन्मदिन नहि मनबैए घरमे, ओ जाइए अपन सङ्गी सङ्गे मॉलमे मनबै लए। लेट जेतै तऽ हम जे फोन करबै मैथिलीमे, बौआ कतऽ छी, तऽ ओहो मैथिलीएमे कहै छै। तऽ पाछूसँ ओकर सङ्गी सबके हम सुनै छियै जे कहै छै, ओए तू क्या बोल रहा है ये, तऽ ओ कहै छै तू चुप ना यार। आ ओ हमरा सङ्गे मैथिलीएमे गप करै छै। हम PTA मे जाइ छियै, हमरा जे मैडम मानि लिअ कहियो किछु कहि दैए तऽ ओकरा हम मैथिलीएमे पुछबै। तऽ जेना कहियो देलक कि सर आप इससे ऐसे इंग्लिश में हिंदी में, हम कहलियै मैम उसके तो आपको पैसा दे ही रहा हूँ, आप बोलो ना, मैं क्यों बोलूँ, मैं तो उसके साथ मैथिलीमे। आ हमसब घरमे शपथ खेने छी दुनू पति पत्नी, हमर कनिआँ कहियो हिन्दी मैथिलीमे नहि गप करै छथिन बच्चासँ, आ हम कहियो हिन्दीमे नहि गप करै छियै। आ ओकरे नतीजा छै जे हमर दुनू बेटा बेटी अइ जँ एतऽ आबि जाय, केओ नहि कहि सकैए कि मधुबनी दरभंगाके नहि छै। ई जे हमर नाटक अछि ओहिमे हमर बेटी सेहो रोल करैए, लेकिन ओकर परीक्षा रहै तैँ ओ नहि आयल, नहि तऽ आइ सुनितियै मैथिली केहन बजै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद रोशन जी। हमसब अपन निर्धारित समय 25 मिनट प्रयोग कऽ चुकल छी, आब 5 मिनट अहीं सबके अछि। किसलय जीके हाथ उठि चुकल छै। मंच उद्घोषक रूपमे हुनका बेर बेर कतेको ठाम कहैत देखै छियै, खास कए कऽ प्रवासी मैथिल सबके। तऽ हम हुनकर बात अहाँ सबके सुना दियौ। कहै छथिन जे एतऽ तऽ हमसब जे आयोजन केलहुँ केलहुँ, एक आदमी एक गाम कमसँ कम 7 दिन रहिके ओतौ एकटा आयोजन हमसब करब। एतबो संकल्प लऽ लेब तऽ ई जे संरक्षणके आवश्यकता उपादेयता छै ओ जड़ि गाछके पानि देतै आओर हमर गाछमे फल फूल बढ़िआँ लगतै। ई तऽ हम मानि रहल छी। आब हम चलै छी, अपने सबके बीच कोनो प्रश्न हुए तऽ माइक। बहुत बढ़िआँ। सरकारके जे करबाक छै ओ करतै आ करै छै। रविन्द्र जी के पाँति जे यौ पंडित जी पतरा देखू कहिया धरि सरकार चलत, आ बदलत नहि जहाँ गामक लोक तऽ की बदलि सरकार करत। 2टा 3टा बात कहैत हम रोशने जी पर एबनि क्वेश्चन लए। अहाँ होए कि किसलय होए अपवाद, हम ब्रह्मोस्मी से नहि चलत जे हमरा घरमे मैथिली चलै छै। परिदृश्य की छै? परिदृश्य हम पूरा भारत नेपाल के विभिन्न शहर उद्घोषणामे घुमै छी और हम प्रवीण भैयाके कहलियनि हँ जे ई जे आयोजकके छै कोनो मैथिली कार्यक्रम आयोजकके ई अंतिम पीढ़ी छियै। अगिला पीढ़ी कतऽ छै? जँ अगिला पीढ़ी छै तऽ एहि सभागारमे कतऽ देखाइ छै, सहरसामे कतऽ देखाइ छै, दिल्लीमे कतऽ देखाइ छै, से रोशन जी अहूँ देखै छियै, हमहूँ देखै छियै। नोटके भाषा आ भोटके भाषा पर काज हेबाक चाही। नोटके भाषा लए अहाँ अंग्रेजी पढ़ू, हिंदी पढ़ू, फ्रेंच पढ़ू, नोट कमाउ। भोटके भाषा जहिया अहाँ मैथिलीके बना लेब तऽ झारखंड जकाँ अहाँके द्वितीय राजभाषाके दर्जा भेट जायत। किया तऽ ओहिठुमका सरकार बुझि गेलै जे जमशेदपुर, धनबाद, राँचीमे हमर वोट प्रभावित भए रहल यऽ। मैथिली नहि तऽ दिल्लीमे नहि मिथिलामे, दिल्लियोमे मैथिली एखन तक वोटक भाषा नहि बनल है। तऽ हमर प्रश्न यऽ जे कि हमरा अहाँके बदललासँ हेतै? हम अहाँ अपवाद, अहाँ अपन उदाहरण दए लेलियै, इतिश्री कए लेलियै, किसलय अपन उदाहरण देतै, इतिश्री कए लेतै। आम दिल्ली के की स्थिति छै? मैडम कहलखिन, आभा मैडम, जे दिल्ली में स्थिति बदलि गेलै हँ। 30 मिनट वाला गप नहि भेलै, ओ 3 घंटा वाला गप हेतै, ओ जवाब बाद में। मने ई केना परिदृश्य केना बदलतै? परिदृश्य केना बदलतै? ओरिजिनल परिदृश्य जे छै दिल्ली के रिक्शा वाला, ठेला वाला, मजदूर, ओ जे भाषा से कटि रहलै हँ। यौ सर, हम किसलय जी, दिल्ली मिथिला नहि छियै, दिल्ली हम कमाइ लए गेल छी, प्रवासी छी। समस्या छै अहाँ अपना बच्चाके जखन कहै छै डोग तऽ अहाँ कहै छै ओ डॉग बोलो, ड्यूलक्स बोलो, ओकरा उच्चारण सिखबै छियै मैथ हिन्दीके, हिन्दी ऐसे बोलो, लेकिन मैथिली कहुना चलतै। किया तऽ किछु हमर आइडेंटिटी, हम छी सहरसाके हीरेन्द्र कुमार झा, दरभंगाके छथि, हिनका बुढ़ि बनबै लए हमरा एना बाजऽके अइ, इएह आत्मबोध कहबै। दिल्ली दूर छै यौ, रहऽ दियौ दूर, अहाँ अपना कतऽ रहू, आ अहाँ या तऽ अहीं हमरा 4 थापड़ मारि कऽ अपना जकाँ बजाउ, नहि तऽ हमरा जकाँ बाजू, तऽ अहाँके मैथिली अइ की? अबै छै दिल्लीसँ हिनकर बच्चा, ओ 15 दिनमे पागल भऽ जेतै सहरसासँ पूर्णिया दरभंगा अबैत अबैत, जे ककरा कहियै मैथिली? फुसिए सरकारके दोख देबै, अपन आत्मचिंतन करैके जरूरत छै। सर तऽ दऽ देलखिन जवाब, कतेक नीक सर जे सर जवाब दऽ देलखिन, हमर इएह जवाब अइ। अहाँके वएह जवाब अछि। आर किनको कोनो प्रश्न अछि? जी रोशन जी, अहाँ एहिमे 2 आदमी, आभा जी दिल्लीसँ छथि। दिल्ली सरकार घोषणा करले रहथि कि हम प्राथमिक शिक्षामे, जकर चर्चो करलखिन कि प्राइमरी एजुकेशनमे मैथिलीके जोड़ब। ठीक छै, टीचरके बहाली। बिहारमे अहाँ जेबै यूनिवर्सिटीमे, यूनिवर्सिटी प्रोफेसर छै, रिटायर भए गेलै, लेकिन ओ मैथिलीके प्रोफेसर छै। ठीक छै, स्टूडेंट नहि आबै छै, हुनका NCC मे, NSS मे या आओर तमाम कार्यमे हुनका जोड़ल जाइ छै। तऽ दिल्ली सरकार ओहो कए सकै छै। जाहि समयमे घोषणा भेलै, बहुत लोग एतौ सभागारमे छै जे समयमे रहै, बहुत जोरसँ हुनका बधाई देल गेलै, लेकिन आइ तक सिलेबसके एजुकेशनके लए कऽ कोनो आओर काज आओर नहि भेल छै। जतऽ तक अहाँ अपन कनिआँ कहलियै, कनिआँ हमरासँ मैथिलीमे गप करै छथि रोशन जी, ठीक छै? तऽ ई नहि कि अहाँसँ हिन्दीमे करै हैत, हमरासँ मैथिलीमे अहाँ करैए, हमरासँ अहाँके कनिआँ मैथिलीमे गप करै छथि, ठीक छै? प्रश्न किनको अछि? हँ, तऽ इएह प्रश्न यऽ कि की दिल्ली गवर्नमेंटके जे भेलै और दिल्ली यूनिवर्सिटियोमे शुरू भए चुकल छै, की ओकर स्थिति छै? और जब तक आइ यदि किताब अहाँ हिरेन जी कहलखिन कि बाहर सड़ि रहल छै या होइके लेल जे भी आयल विनीत छै। जी, होइके लेल बहुत किछु भऽ रहल छै। सीबीएसई में, सीबीएसई में मैथिली आबि रहल छै, दिल्ली सरकार में छै, दिल्ली विश्वविद्यालय में छै। 1917 ईस्वी में कलकत्ता विश्वविद्यालय में रहे, बनारस हिंदू विश्वविद्यालय में एलै, पटना में एलै, बिहार में एलै, मिथिला में गेलै। अहाँ काल्हि चाहै छी तऽ अहाँ गुजरात में काल्हि अहाँ मांगियौ, अहाँके एतौ देबाक पूरा अहाँके पास अधिकार अछि। अहाँ अष्टम अनुसूचीके भाषा छी, अहाँ अपना में आत्मगौरव आनू, अहाँके मैथिली भाषा जिंदाबाद करत। आब जोरसँ नारा लगाउ, मैथिली जिंदाबाद, मैथिली जिंदाबाद, प्रवीण जी, मैथिली जिंदाबाद। आब प्रवीण जी, क्षमा करू, समय के एक constraint। रिक्वेस्ट अहाँ सबसे यऽ कि यदि किताब सड़ि रहल छै तऽ हम करब जे भी आयल छी लोग या गुजरातके या गुजरातसँ बाहर एक एक किताब लए लेबै, दूटा प्रति छै, सब किताब खत्म भए जेतै। बहुत बहुत और एक धन्यवाद। शुरुआत ठीक हेतै। छै, हुनकर किताब पर ध्यान देबै। प्रणाम। नहि, हमर किताब नहि यऽ, हमर किताब नहि छै। तऽ ई हँ। तऽ ई सत्रके समाप्तिके घोषणा भेल। हँ जी, तखन तऽ ई सत्र समाप्त होइए। अपने चारू गोटेके बहुत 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 धन्यवाद।